आउ आइ जानकारी देब गंगा दशहराके बारेमे जे गंगा दशहरा जे होइत अछि गंगा माता एहि धरतीपर किया केलखिन बुझै छियै भागीरथ अनलखिन आओर छै से धरतीपर सँ एकबैग जँ स्वर्गसँ धरतीपर उतरथिन तऽ पूरा खनन भऽ जेतै तऽ ओहिके लेल जे छै से भगवान शङ्करके आराधना कयल गेलनि हेँ भगवानके शङ्करके आराधना कऽ कऽ जे छै से आनल गेलनि हेँ। एकर जड़िक कथा श्रवण कराबी। एकर शुरुआती कतऽसँ छै, जड़ि कतऽसँ छै? तऽ सगर महाराजके दूगो छै से पत्नी छलनि हेँ, वैधर्वी आओर सेव्या। तऽ सेव्या हुनका छलनि से छोट छलनि हेँ, वैधर्वी नमहर जेठ पत्नी छलनि हेँ। सेव्याके छै से एकटा पुत्र भेलनि असमंजस नामके, आओर वैधर्वीके संतान नहि भेलनि। तऽ जहन बहुतो छै से सगर महाराज वैधर्वीके लऽ कऽ महादेवके आराधना केलखिन हेँ, तहन जे छै से एकटा पुत्र भेलनि, ओहो पुत्र लोथ भेलनि। ओ चिन्तामे पड़ि गेला। तऽ जहन लोथ भऽ गेलनि तऽ महादेव बहुत चौर तपस्या करऽ लगल, सरकार हमरा ई की दऽ देलहुँ। तऽ महादेव कहै एकटा ब्राह्मण रूप धारण कऽ के एलखिन हेँ, कहलखिन हेँ जेकि हे सगर महाराज, अहाँ एकरा छै से 60,000 खुंडी कऽ दियौ, आ 60,000 खुंडी कऽ कऽ ओहि बालकके, लोथ बालकके 60 गो नवका कोहामे दऽ कऽ तेल दऽ कऽ ओकरा झाँपि दियौ, सुन्दर बालक भऽ जेतै। सएह केलखिन हेँ। ओ कऽ कऽ जे छै से सएह केलखिन। जहन सएह कऽ कऽ छै सुन्दर बालक सहीमे भऽ गेलै, हुनका 99 टा छै से अश्वमेध यज्ञ भेल छलनि हेँ, एगो बाँकी छलनि हेँ। तऽ 60,000 के अश्वमेध यज्ञके जे घोड़ा छोड़लखिन हेँ, जे 60,000 बालकके ओकरा रक्षाके लेल भेजलखिन, जे घोड़ा घुरि कऽ अतै तहन छै से यज्ञके पूर्ति हेतै। तऽ इन्द्र भगवान की केलखिन, घोड़ाके चोरा कऽ जे हमरा से पैघ भऽ जायत, ताहि दुआरे छै से हुनकर घोड़ाके चोरा कऽ छलखिन कपिल मुनिके आश्रम बान्हि देलखिन। ई 60,000 बालक हुनका खनन करैत करैत जे छै छलखिन कपिल मुनिके आश्रममे। बुझलकै चोर हमर इएह अछि, घोड़ा इएह अनलक हमर पिताके छोड़ल घोड़ा। ओकरा छै की केलखिन, कपिल मुनिके मारबाके लेल तैयार भेलखिन। आ कि कपिल मुनि एते शक्तिशाली छलाह है, हुनकर आँखि खुजलै, जाहि कारणसँ हुनकर तामस क्रोधसँ 60,000 बालक हुनकर ओतहि नष्ट भऽ जरि कऽ भस्म भऽ गेलै। आब हुनका उद्धार केना हेतनि? हुनका जे बेमैत्रेय भाय रहथिन अंशुमन असमंजस, ओ छै से तपस्या भगवान कर लगलखिन हेँ। गंगा कहलखिन जे गंगा माता जँ धरती पर स्वर्गसँ उतरि कऽ अथिन तहन हुनका छै से उद्धार हेतनि। तहन अंशु असमंजस छै से तपस्या केला है, तपस्या करके मरि गेलखिन हेँ। तऽ छै से अंशुमन केलखिन हेँ, ओहो मरि गेलखिन हेँ। दिलीप केलखिन हेँ, ओहो तपस्या करैत मरि गेलखिन हेँ। बादमे भागीरथ तपस्या करऽ लगलखिन हेँ, हुनकासँ सब खुशी भऽ कऽ छै से गंगा माता छै से स्वर्गसँ आबऽ लगलखिन हेँ। तहन छै से फेर रुकावट भेलैए जे पूरा छै धरती नाश भऽ जेतै। तऽ भगवान शंकरके छै से हुनका तपस्या कयल गेलनि हेँ। भगवान शंकर कहलखिन जे भगवान शंकरसँ कहलखिन अहाँ जे गंगाके अपना माथा जटामे पहिले राखि लेबै तहन धरती पर उतरथिन तऽ बढ़िआँ रहतै। तहन भगवान शंकर छै से खुश भेलखिन हेँ। खुश भऽ कऽ छै से अपन गंगाके देखैत होय भगवान शंकरके माथामे जटामे गंगा छनि, ओ गंगा भेलखिन हेँ। ओतऽसँ गंगा बहनाइ शुरू भेलखिन हेँ। तऽ सहगर महाराजके 60,000 जे बालक रहनि जे ओ नष्ट जरि कऽ भस्म भऽ गेल रहै, ओहि भस्मके राखके उद्धार करबाक लेल छै गंगा माता स्वर्गसँ धरती पर एलखिन हेँ, तहाँ नाम भेलनि हेँ। अजुके इएह जेठ शुक्ल दशमीके गंगा माता एलखिन हेँ धरती पर, ताहि दुआरे से गंगा दशहरा मनायल जाइ छै। ओहि दुआरे स्नान करबाक चाही, दान करबाक चाही, एहिसँ बहुत पुण्य फल प्राप्ति होइ छै। पुरुषोत्तम मासमे लिखल छै कथामे जे 12 साल स्नान केला के जे पुण्य फल प्राप्ति हेतै से पुरुषोत्तम मास मलमास में एक दिन स्नान केला के पुण्य फल प्राप्ति होइ छै। ताहि दुआरे अवश्य स्नान करबाक चाही। हर हर महादेव, मैया भवानी की जय। जे हमर कथा नीक लागे तऽ लाइक करबै, शेयर करबै, और छै से एहिसँ हमरा मनोकामना के मनोबल के बढ़ायब। हम निश्चित एहिना एहिना शास्त्र पुराण में से निचोड़ि कऽ ज्ञान से एक पर एक देब। हमर बंधुआ संगे बनल रहे। जय श्री कृष्णा, हर हर महादेव।